देखै छी मारो बुढ़ा देलकै बुढ़िया कथी आ ये भूखले चलि गेलै खोलि कऽ कतऽ जाइ छै यहाँ लऽ के आइए रहै छै दुआरि पर राखि देबै एकरा एते बरद पीतै माल लऽ के चलि गेलै ई जे यहाँ लऽ जेबै दुआरि पर दै लए तऽ कुत्ता बिलाइ आबि के नहि पी लेतै यै कुत्ता आबि के पी लेतै आ वएह जूठा खेतै तऽ देलही किया ने मान गुड़ा भैंस का ओहिना बुढ़िया जे भैंस खोलि चलि कऽ चलि गेलै गेलै सबेरे लऽ के भात भेल से तखन ते लऽ के चलि गेलै सबेरे तऽ हम कथी करबै तऽ जाइ छियै हम बुढ़िया भूखले गेल जे भैंस खोलि कऽ हँ जलखै नहि खेने छै तऽ जाइ छियै हम पठा देबै तऽ जन पठा दे सब कुल करामै तोहर छियौ हमरा एना माय एना औरी नहि देखाबैत रहो हमरा 24 घंटा हमरा माय के तू साध के मारि देलही तू तऽ यही की जाओ ने माल जाल में बुढ़िया रहते घरे में चिकन ठोपी गए जहिया से तू एलिए तहिया से हमरा घर सब घर ढह हम लगलै ई जहिया से लू तहिया से भोरे खाइ पिए छियै नहि तऽ 12 बजे से कम खेबे ने करै छलै हँ बोल चिकना आबै लए चलैत रहै छै हमरा लग तखन ते माइयो फोन करना छलै जाइ छै दुआरि पर तखनी कोइ नहि छै बैठ रहबै आ घरमे गर्मियो लगै छै आ दुआरे पर बात करि लेबै कते टाइम भऽ गेलै अहाँके फोन केलक अङ्गनामे जे हर हर खट खट जब बैठ के पहिले मजा हमरा गप करऽ दे हेलो माय गोर लागै छियौ की समाचार छ ठीके छ हमरो ठीके छौ ए आओर भैया भौजीके पप्पा आओरके दियारके समाचार सब ठीके छ ए माय गे सुन न कथी कहै लए फोन करना छलियै कहै छलियै कि आम फड़ल छ ने अमृत आबो ने ए बहुते फड़ल छ माय एतऽ तऽ आमे नहि फड़ल छौ आ कने मने फड़ल छलै तऽ वएहके अचार बना लेलियै आ हवा बिहाड़ि कते दाबि आयल छलै देखली ने सेब जेहो छलै सेहो झखड़ि गेलै आ सुन ने पाकऽ लागतौ ने तऽ आम पठा दिअ ने दू तीन बोरा हमरा अच्छा हेतै अखनी कथी करै छै खेलही खाना हँ हमहूँ खेलियै कथी कहै छी बुढ़ियाके दए गो माय बुढ़ियाके नाम नहि ले कि ओकर नाम सुनिते मात्र हमरा रुइयाँ खड़ा भए जाइ छै बुझलियै ने एको रतना नहि ओकर भरि दिनमे मुँह एको रतना खुशी रहै छै एकदम मुँह लटकल रहै छै धुआँ सनके मुँह रहै छै बुझली ने 24 घण्टा झगड़ा करैके लागि सन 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 कन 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 करैत रहतौ अङ्गनामे आ एकदम मधुमा मधुमाछी जकाँ बिन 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 गन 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 करैत रहै छै बाप एकटा छोड़बा अखनी गेलै हमरा पठबै लए भैंसमे सँ हे देखी ने देखी नहि गे माय बुढ़ियाके नाम हमरा लगमे नहि लेतियै बुढ़िया दहन मरू छै एक नम्बरके दहन मरू बुढ़िया हे गै एना मोबाइल ला तऽ ला मोबाइल ला मोबाइल कथी? ला मोबाइल मोबाइल वाली कतऽ से चलि एलियै यहाँ गै तू केहन जिम्मेदार के बेटी छी के केहन सेठ के बेटी जे कुर्सी लगा देलियै दुआरि पर आबि कऽ एकटा दलान दरवाजा पर दुआरि पर आ बैठ कऽ मोबाइल में फोन करै तऽ की छी भए गेलै दुआरि पर नहि बैठ सकै छियै हमे गै दुआरि पर के बैठै छै पुरुष बैठै छै मरद पुरुष आबै छै बैठल आ ई टांग पर टांग दए देने छी एना कऽ आ बैठ कऽ फोन करै छी सेठ के बेटी छी गे जिम्मेदार के तऽ सेठ बेटी से कोनो कम छियै हमर माय बाप कथी गरीब छै कोनो तऽ तू दुआरि पर आबि कऽ फोन करबही तऽ दुआरि पर की भए गेलै दुआरि पर हम चलि गेली तऽ की भए गेलै अन्याय भए गेलै अनहा खा अथी भऽ गेलै की छुदर खा पड़ि हमरा अंगना मे चलि आयल हमरा कोन तकर छुदर खा पड़ि छियै बड़ नीक छियै हम माथा पर से नुआ गिरा लै छै मोबाइल लए लै छै कुर्सी लगा लै छै दुआरि पर आबि कऽ बैठल छै जेना एहि गाममे बेटिए पुतोहु ने लोकके छै नहि छै आटा हमरा बेटी सन पुतोहु के छै। कोइ ने बेटी पुतोह हमरा सन के छै हमरा सन के पूरा टोला ला, मे कोइ। मोबाइल, मोबाइल। नहि मोबाइल कथी लए ला ना मोबाइल ला ना नहि नहि ला ना जायब मोबाइल चल कतऽ अंगना चल नहि जेबै हमे भनसा कए लै घरमे छी बड़ गरम लागै एते छै भए कऽ धए दै छी कए लै छी पहुनका भात खा लै छी आ कुर्सी पर आबि कऽ बैठ रहै छी तू तऽ जाहि दिनसँ हमरा घर एलऽ लचनिया धनिया लगा देने छ तऽ नहि कोनो लचनिया चीजमे हमरा बैठल बरक रहत तऽ होइत नहि नहि चल ने अङ्गना चल चल अङ्गना चल हमरा अङ्गना घर दुआर नहि छ हैं? हमरा घर दुआर नहि छै गे जे दुआर पर आबि कऽ तू बैठबी कुर्सी पर आबि कऽ कोट बता के नौकरी नौकरी हेबै, लगै छै चल अङ्गना, चल अङ्गना, चल, ए चल। बाजार कटवा दे हम ना अङ्गना बैठ, हमरा घर दुआर नहि छै हैं? दर्शक महान भाव लोकनि अखन अपने सब देख रहल छियै धीरज इंटरटेनमेंट द्वारा लाइव कार्यक्रम, जे लाइव कार्यक्रममे हम अपने सबके रामलाल जी और हमर सहकर्मी, हमर साथी, हमर आर्टिस्ट सुनीता जी हमरा सबक साथमे अछि। अपने सबसँ विनम्र अनुरोध करऽ चाहब, अपने सब धीरज इंटरटेनमेंट, मैथिली चांद और माई रामलाल जी रामलाल शो लगायत के कार्यक्रम सब चैनल सब अपने सब देखब, लाइक सब्सक्राइब और कमेंट करे नहीं भूलब। Thank you very much, I love you all friends, bye bye.